आइ गेल रही मधुबनी एकटा फंक्शनमे, तऽ खूब सुन्दर लाइट साउंड, एकदम बुझाइ जे डिस्कोएमे छी। तऽ ओतऽ रङ्ग बिरङ्गके लोकसभ देखलियै, तऽ 5-7 टा लड़की देखायल जे सब शॉर्ट्स पहिरने, वन पीस पहिरने एकदम डांस कऽ रहल अइ मगनमे। तखने ओहिमे से एकटाके फोन बजलै, तऽ फोन उठेलकै। हम देखलियै जे माँके फोन आयल रहै। फोन रखलकै आ फटाकसँ चलि गेलै चेंजिंग रूममे आ सलवार सूट पहिर कऽ बाहर एलै आ बैग टाँगि कऽ निकलि गेलै। हम कहलियै, की भऽ गेलै एकरा? तहन हम दिमाग दौड़ेलहुँ जे ओ एकरा तऽ घरसँ फोन आयल रहै आ घरपर जँ ई एना शॉर्ट्स पहिर कऽ चलि गेलै तऽ माय तऽ मारि कऽ एकदम थौआ थौआ कऽ देतै, मड़ुआ जेना डेंगा देतै। ताहि दुआरे एकदम मतलब सब मॉडर्न जे बनल रहै ओ सब घोसरि गेलै, ओकर मॉडर्नाइजेशन फट से आबि गेल औकात पर। तऽ बुझलियै ने जे दुनिया कतबो मॉडर्न भऽ जेतै या हीरो हिरोइन बनि जेबै, लेकिन मायक चप्पलके जे ताकत छै, खौफ छै, से सदैव जीवित रहतै। एक बेर फोन एलै तऽ चप्पलके डरसँ तुरत शॉर्ट्ससँ सूट पर आबि गेलै। जय हो माँ सब, अहाँ सबके चप्पल बच्चाके एकदम रास्ता पर रखने छै।